नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी। एखन दरभंगा सहरसा पथ 1.25 साल पहिले जे छै अपने लोकनि के पता हैत जे एहि जे गरौल बिरौल रोड छै एकर शुभारंभ कयल गेलै। ई निश्चित रूपसँ बिहार सरकार के जे एकटा नीक काज छै ताहिमे से एकटा नीक काज एकरा कहल जा सकैत छै। हमरा सब एखन चुनावी कवरेज में लगातार मिथिला के विभिन्न जिला घूमि रहल छी और एखन वर्तमान में कोसी महानदी पर बनल ई बलुआ बाजार के बगल में बलुआ बाजार से सटले ई पुल और एहि पुल के जे लंबाई चौड़ाई छै से बेस नमहर ई पुल छै। एहि पुल के बनि गेला के बाद गरौल बिरौल एहि पथ के बनि गेला के बाद जे छै से सुपौल बाजार से सहरसा के दूरी मात्र 41 किलोमीटर भऽ जाइत छै। ओ मिथिला जे कहियो दू भागमे विखण्डित छलै, विभाजित छलैए, तकरा ई गरौल बिरौल रोड जे छै से एक कऽ दैत छै। एहि पुलके जे चौड़ाइ छै, जे लम्बाइ छै से बेस रास छै, मुदा एहि जगहपर फ्लड लाइट्सके बहुत रास जे छै से खम्भा गाड़ि देल गेल छै, लाइट लगा देल गेल छै, लेकिन एकरा बादो जे छै से एहिपर लाइट नहि भेलाके कारण स्थानीय लोकसब जे छै से हमर संवाददाता खुशबू चौधरीके जे रिपोर्टिंग छलै ताहिमे ओ सब कहलखिन हेँ जे प्रत्येक दिन जे छै से लगभग किछु ने किछु जे छै से एहिठाम आपराधिक घटना जे छै से होइत छै। हुनका सभक कथन छनि, ई हुनका लोकनिक कथन छनि जे एहिठाम हत्यासँ लऽ कऽ स्मगलिंगसँ लऽ कऽ तमाम तरहक जे छै से नक्सली घटना जे छै या ओहन तरहक जे चीज सब छै तकरा एहिपर बढ़ावा देल जाइत छै। अगर अन्हार ततेक बेसी रहैत छै तहोसँ एहिठाम दुर्घटना हैब या छीन झपट हैब जे छै से स्वाभाविक छै। हम सहयोगीके कहबनि जे कनेक अपन दहिना हाथ दिस जे छै खास कऽ कनेक एक रत्ती नजरि देथिन जे ई जे यात्री पड़ाववला जे छै जे जे जकरा हम फुटपाथ कहि सकै छियै, एहिमे अगर केओ गोटा एहि अन्हारमे अगर एहिठाम एहि हिसाबसँ बैस जाय तऽ पुलके ओहि कात जे मेन पुल पर छै ओहिठुनका लोक किछु नहि बुझि सकै छै जे कि एहिठाम केओ गोटा बैसल छै, केओ घात लगा कऽ बैसल छै, नहि बैसल छै। कारण एहि दुआरे जे ई जे जगह छै से पूरा सुन्न मसान पूरा भयाउन लागि रहल छै आओर ओहि परिस्थितिमे जे छै से एहिठाम बहुत रास आपराधिक घटनाके अंजाम देल जा सकैए। इलेक्शन के समय छै, एहि रोड पर लगातार बैरिकेडिंग कयल गेल छै, ओहिठाम जे छै से गाड़ीके रोकबाक लेल वाहन चेकिंगके लगातार पोस्ट छै, लेकिन एहिठाम नियमतः जे छै, हालाँकि बलुआ बाजारमे सेहो हमसब देखने छलियै पुलके ओहि कात जे एकटा चेक पोस्ट बनायल गेल छलै, एकटा चेक पोस्ट ओहो कात छै, लेकिन एखन जरूरी छै जे चूँकि पुलके जे लेंथ छै से नमहर छै आओर एहिठाम कमसँ कम इलेक्शनके समयमे एखन जे पेट्रोलिंग छै पेट्रोलिंगके व्यवस्था हेबाक चाही छलै, लेकिन पेट्रोलिंगके व्यवस्था एहिठाम प्रायः हमरा सबके नहि देखना जा रहल अइ। हालाँकि दुनू कात पुलके एहि कात आओर एहि कात पूर्वी छोर पर और पश्चिमी छोर पर पेट्रोलिंग छै, ओहिठाम एस एस बी के जवान मौजूद छथि, ओहिठाम बिहार पुलिस के टीम मौजूद छथि, लेकिन तकरा बादो जे छै से एहिठाम अहाँके कोनो तेहन समुचित जे छै से व्यवस्था हमरा सबके नहि देखना जा रहल अइ। निश्चित रूपसँ एखन जे छै से जिला पदाधिकारी चाहे सहरसा होथि या दरभंगा होथि, हुनका सबके एहि बातके कॉग्निजेंस, हुनका सबके एहि बातके ध्यानमे रखबाक चाही आओर एहि रिपोर्टिंगके बाद जे छै से कमसँ कम एहि पथपर जे छै से पेट्रोलिंग या गश्ती जे छै पुलिसके ओ बढ़ायल जाय आओर वैकल्पिक रूपसँ जे छै से एहिठाम रोशनीके व्यवस्था कयल जाय, ताकि जे स्थानीय लोकके जे एकटा ई मुद्दा छै जे एहि पुलपर रोशनी नहि छै, एहिठाम बहुत तरहक घटना भऽ रहल छै, तकरा जे छै से रोकथाम कयल जा सकै। सहयोगी ब्रजेंद्र नाथ झा, भुवन झा, खुशबू चौधरी और राजीव चौधरी के संग हम ललित नारायण झा, कोसी पुल, बलुआहा बाजार।